सोनी आबो ने रहे राति से किछु नहि खेला है बेटा। देखी कते नीक नीक खाना बनबै छियै। हे देखी पुलाव और खस्सी बनबै छियै। बड़ा जोर से भूख लागल छै। हाँ आओ जल्दी आओ, लियो लियो थाली लियो, थाली जाओ जाओ जा लगा खा ले। लागल है देख। खूब नीक खेला गई मैं, गई मैं जा। ये की कोले लेके खा को मैं गई। अते कष्ट से पुलाव और खस्सी बनेलो जे छोड़ के कनिक ताकत हेते काको। मैं गई गई मैं गई। ये की कोले लगे की के लिए हम हैं की केला गए की कहियो तोरा के छौरी खा था क तू अंगड़ाई ल लेली। खेला नहीं गए भर थारी सब चल गेलो रोड कुत्ता के देने गए के खा कऽ केओ अंगड़ाई लै छै गै। एतबो तोरा बुद्धि नहि छौ गै। हे भगवान, ने अंगड़ाई जे लेली सब चलि गेलै कुत्ता के पेट में। हमर भोर से करनी धरनी सब पानि में चलि गेल। हमर पेट से कुत्ता के पेट में। गे बुढ़िया, तोरा ई सब के कहलकौ गे? तू रहै छै शहर में लेकिन तोर ख्याल छौ गाँव वाला। ई सब किछु नहि होइ छै एखन। की कहियै, ई छौरी के खा कऽ केओ केओ अंगड़ाई लै छै, आइ कुत्ता के पेट में चलि जाइ छै गै। हमर पेट से निकलि कऽ कुत्ता के पेट में चलि जेतै। ओ सोनी, नहि सुनै छी गे छौरी? नहि सुनै छी। जो खाना दऽ देलहुँ, लऽ जाउ जल्दी। सुन, हम रातिके खाना नहि खेबै। एक काज कर, तू जाकऽ ओ जे रोडके कुत्ता छै ओकरा खुआ दे। ओकरा खुआ देबी तऽ हमरा पेटमे चलि, ठीक छै? हम नहि खेबै। देखै छियै ई आइ काल्हिके छौरी सबके किछु सिखेनाइ जुलुम भऽ जाइए।